तब जा रहल छी कतऽ, चलू देखबै छी अगाड़ी ब्लॉग में। मतलब सही से पूरा देखा नहीं रहल है। तऽ हजारों एकड़ धान के ओंगही लागि देखे में तऽ बहुत नीक लागि रहल है। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल, तऽ स्वागत यऽ आइ के ब्लॉग में। और अखन हमसब जा रहल छियै इंस्टीट्यूट क्लास करे ले। और देख रहल छियै अखन सुबह के टाइम छै और धोनी तोनी लागल छै, बाकी ठंडा लागि रहल छै गाड़ी में। तऽ देख रहल छियै पूरा ठंडा के कपड़ा पहन लेने छियै, तैयो मुँह में ठंडा लागि रहल छै। हेलमेट नहि लेलियै आइ, धूप निकलि गेल ताहि दुआरे हेलमेट नहि लेलियै हन, आ बेसी दूरो नहि जाइके छलै। चलू बनल रहू आइके ब्लॉगमे, देखबै छी रास्तामे की की होइ है सब। बाकी अखन के टाइम पर रोड बहुत ज्यादा भीड़ लागि रहल है, कारण की है पता है? जेना वर्षा बूंद ले धरती तरसल रहे, ओनाहिए अखन ठंडा में आदमी सब धूप के लेल तरसल, लेकिन अंदर में जब रूम में रहे ने तो ठंडा लगैत रहे। कतबो भले ही कम्बर ओढ़ने रहो या सिरक ओढ़ने रहो, लेकिन ठंडा लगे। और जखनिए धूप निकल जाए है और बाहर निकले है तो ओकर मजा कुछ और है। ताहि दुआरे अखन रोड पर बहुत ज्यादा भीड़ लागि रहल है। बाकी देख रहल छियै देव पूरा निकल चुकल है, एकदम बुझा रहल है कनि पावर। और देखबै छी बाद में, देखियौ कतेक धुनी लागल। देखियौ अखन रोड काते काते मतलब सही से पूरा देखा नहीं रहल है। 200-300 मीटर के बाद पूरा सही से स्पष्ट नहीं देखा है। हॉर्न मारू। और एगो चीज बहुत दिक्कत भऽ जाए, बच्चा होए या बकरी होए या बूढ़ होए, ई सब केम्हर जाए तकर कोनो ठौर ठेकाना है। देखियौ ओहि साइड में धान खेत सब में पूरा कोहरा ओनाहिए बुझा रहल है। तऽ चलू और अगाड़ी चले। बाकी देखियौ धूप कते टाइट निकलल है, लेकिन हवा जे बहे ने ठंडा आते लागि रहल है, आँखि मुँह से पानि निकलि रहल है। और धोनी देखिए रहल छियै, बाकी खेत सब देख रहल छियै, सबमे मौसरी कतौ गहूँम सब कुछ बाग भऽ गेल है। बाकी हमरा सबके खेत में अखन धान तक लगले और एम्हर देख रहल छियै पूरा सफा चट भऽ गेल। बाकी पता नहि अखन कोन एहन बात है, हर रोड में रिपेयरिंग भऽ रहल है। जे रोड कनि बेसी गड़बड़ है ओ रोड बनि रहल है। चलू देखबै छी ई रोड केहन बनल है। बाकी देखे में तऽ बहुत नीक लागि रहल है। देखियौ रोड तऽ बहुत बढ़िया बैठल लागि रहल है, लेकिन ई बुझा रहल है बेसी दिन टिकते नहि, कैला मटेरियल में बहुत ज्यादा कटौती है। अलकतरा देने है बहुत कम मात्रा में, आ ऊपर से ई कोन कहा करिकबा बिछा देने है ताकि बुझाए कि अलकतरा पड़ल है। लेकिन ई क्या जगह देखलिए गाड़ी के जे ब्रेक मारे है तो सीधे उखड़े है। और लगभग हर क्षेत्र में अखन देख रहल छियै सब रोड के रिपेयरिंग चलि रहल है, तऽ कोनो के मिट्टीकरण भऽ रहल है, पता नहि कोन एहन बात है। एम्हर देखियौ गहूँम के पट सब बना रहल है। चलू और अगाड़ी मिले। बाकी आब अखन हमसब इंस्टीट्यूट से वापस जा रहल छी घर, और टाइम 11:30 भऽ रहल है, बहुत ज्यादा टाइम लागि गेलै। जहिया भी ओतऽ जाइ छियै कुछ ज्यादे टाइम ओतऽ रुकि जाइ छै। और आब चलै छी घर, ओहिके बाद देखै छियै कतऽ जाइ छी, तऽ देखबै छी ओहि जगहके। तब फाइनली इंस्टीट्यूट से हम लगभग 12 बजे गाम पर छलियै चलि आयल, और ओहिके बाद खाना खेलियै, कनी देर आराम केलियै। अखन बाजि रहल छै 3। तब जा रहल छी कतऽ, चलू देखबै छी अगाड़ी ब्लॉग में। तऽ अभी हम अपना घर से लगभग 300-400 मीटर दूर चलि आयल छियै, और ई लगभग पूरा बाध छै हमरा सबके। और अगाड़ी जा रहल छी, देखियौ आइ कतऽ जा रहल छियै। तऽ अभी हम चलि एलियै कमला नदी में, और एहि सब खेत के ब्लॉगिंग काल्हि देखौनही छलियै, और आइ देखियौ केम्हर जा रहल छियै। बाकी देख रहल छियै आब धान सब धीरे धीरे पाकि रहल है, और धान सबके ओंघियो से लागि गेल है, तऽ आब सुतनाइयो शुरू कऽ देने है। और हमहूँ जा रहल छी, देखियौ कतऽ जा रहल छियै। तऽ देखियौ अखन हम कतऽ चलि एलियै। काल्हि जेना बतौने रही ने कि जेबै ओहि खेत तरफ जतऽ पूरा धान सुति रहल है, तखन हम चलि एलियै ओहि खेतमे। और चलू देखबै छी अहाँ सबके बैक कैमरा से की स्थिति है हमर खेत के। देखियौ ई धान लमसम 3 फीट 4 फीट पहिले भऽ गेल रहै, आ ताहिके बाद बाढ़ि एलै तऽ पूरा गिर पड़लै, तऽ देख रहल छियै पूरा सड़ि गेल है। बाकी ओहिमे से जे पेमही चलल है से ई धान सब है निकलल, और पूरा देख लियौ केहन भऽ गेल है, पूरा सुति साति गेल है पूरा एक दिसन से। और बाकी एहिमे का शीश ने पूरा बकरी खिया देने, देख रहल छियै एक कात बाटे रास्ता है, एम्हर से आयल बकरी चरा कऽ और पूरा एकरा खिया देने। और एहिमे धान साफे नहि, एखन धान हरियरे है और पूरा खिया देने है। सीधे अब एहिमे बकरी दौड़े है। बाकी धान देख लियौ, लमसम ई पूरा क्षेत्र लगभग बुझियौ तऽ 200 बीघा से ऊपर है। पूरा पूरा में एनाहिए धान है सुति रहल। एहिमे आब सुग्गर निंघेस करे है पूरा। अभी अपना बोरिंग के तरफ जा रहल छै और देखियौ आरि सब पर जे धान गिरल है ओकर की स्थिति, सबके झाड़ि झुड़ि के पूरा आरि पर है गिरल। और ई धान के कटे में बोखार छूटि जेतै आदमी के, मतलब कोनो एक तरफ गिरल रहे तब ने, सब सब दिशा छिड़ियाल है। आ जे शीश नीचा में है सुग्गर आब निंघेस केनाइ शुरू कऽ देने है। और अपन बोरिंग छै एहि सामने, जे अखन पूरा खर से ढकायल। तब चलू बोरिंग देखा दै छी अहाँ सबके, बोरिंग के की स्थिति है बाढ़ि अयला के बाद। और देखियौ इएह छै बोरिंग, देखियौ केहन भऽ गेल है बाढ़ि के माटि से पूरा अखन तोपायल है। बाकी एकरा जाल लऽ कऽ छियै बन्हने तखन झपायल है। और धान सबके देखियौ स्थिति पूरा आड़ि पर है ओंघरा गेल। और धान सबके हाइट लमसम 4-4.5 फीट है। और अपन खेत है ओहि साइड में, और इहो है अपने, लेकिन एम्हर अभी बंटवारा भऽ चुकल है तऽ अपन हिस्सा है एहि साइड में। और देख रहल छी इहो धान सब अब धीरे धीरे गिर रहल है नीचा। और एहिमे का देखियौ ई लमसम एक तरफ गिरल है, शायद ई कटे में कनी मजा अबे। और अगिला देखबै छी एहि खेत में धान एक साइड गिरल है और एहि खेत में देखियौ पूरा राइ छिट्टी भऽ गेल है। इहो में देख रहल छियै पानि में जे गिरले ओ सड़ि गेल है पूरा, और पूरा निंघेस कऽ देने है सुग्गर। और देख रहल छियै सुग्गर जायल है, पूरा रास्ता लागल है। और ई पूरा अपन खेत है गिर पड़ल, और उम्हर कटा जेतै ताहिके बाद एम्हर कटबै। तब अभी पूरा खेत घुमा देली। बाकी जखन फुटलो नहि रहै तही टाइममे आयल रही एक बेर ब्लॉगिंग करै लए, ताहि टाइममे देखौने रही जाहिमे हम पूरा डूबि जइयै। अखन वएह धान सबके देखियौ स्थिति, सबके ओंघी लागि गेल है, पूरा धान है सुति रहल लमसम, कतौ नहि है बचल। हमरा से नमहर नमहर छलै, कहले ओतेक धान नमहर भऽ जाइ है ने, आ शीश वजन भेल तऽ ओंघरा जेबे टा करे। बाकी हमर तऽ ठीक ठाक गिरल है, एक तरफ गिरल है, बाकी और सबके है जे एम्हर ओम्हर जेम्हर तेम्हर सगतेर गिर पड़ल है, तऽ ओकरा सबके कटैमे बोखार तऽ छुटबे करतै। अभी आब जा रहल छी ओहि खेतके तरफ जाहि खेतमे काल्हि खुमा धान छोपैत रहियै, तऽ चलू चलै छी ओहि खेतमे। बाकी कहल जाय तऽ हजारो एकड़ धानके ओंगही लागि चुकल है, और पूरा जतऽ जाइ छियै ने सब सुतले है। ओही साइडके धान कनि खड़ा है, बाकी सब सुति रहल है। तऽ अभी हम पहुँच गेलियै एहि खेतमे, और एहि खेतमे छै दूटा पाइ देख रहल छियै, एगो यए और एगो यए, दुनूके है छोपैके, तऽ छोपै छी एकरा। और बाकी देख रहल छी आब शामो होइवला भऽ गेल है, पहिले छोपि लै छी ओहिके बाद मिले। तऽ फाइनली एहि खेतके पूरा धान छोपा गेलै, और देख रहल छियै एक हाथमे छै पूरा लार राखल, और पूरा अंधेरा होइवला भऽ गेल है, पूरा मतलब झोल फोल भऽ गेल है, कैला बहुत टाइम लागि गेलै धान छोपैमे। तब मिलै छी अगिला दिनके ब्लॉगमे। बाकी ब्लॉग जे भी देखलियै लाइक कऽ देबै, अगर चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै और साथ ही शेयर कऽ देबै। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे।